लार पूरा सड़ि गेलै। मेघ लागल जे दै छै, मूस तूस लागि गेलै, तहन एको बेर नहि कहलकै मौगिया। बाध वन में कोई नहीं है, अखन तक खाक लके नहीं एलै। पूरा मूस खा गेलै एकरा। देखी तऽ कते माटि ढेर रहल छै। कोइ छै बाधमे? तते लड़लै हन मौगिया। जाइ की छियै भेलो घास गे लए। काकी, ककरा गारि पड़ै छी? कहो बाबू रे बाबू, बैठ कहै छियौ बेटा रे। रुक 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 रुक। मौगिया लड़ै छौ घरमे, हमरा बेटाके नहि कहै छी तू सब। की भेलो? बौआ, सबटा काज केलियऽ, भानस केलियऽ। माल छै चारिटा। मौगी भोरे भनसा करतै तब ने सवेरे घास लऽ अनबै। एहि दुपहरियामे जाइ छियै घास लए, मौगी बाजल बात नहि बाजऽ दै छै। आ बजलियै हन तऽ हमरा बेटियोके मारलकै ठुनके ठुनके। की कहलको, कह न। देखै छहक, मारलकै हन ठुनके ठुनके मौगी। से तऽ मारल न, छोड़ि ले न, घुमारि लेलकौ। नहि माय, की कहबै। एक रति कहलियै, गै कनिया, उठू कनिया, आ कनि भनसा देखियौ, हम एक मुँहा घास लेने अबै छी, माल सब ढकरै छै। आ भैया नहि कुछो कहै है? ना, ओ कहै छै नगद की लेलही न से मौगी हमरा देखै छी, कहै छौ चप्पल लाउ, ओतऽ से पानि लाउ, खाय लए लाउ, तऽ हमर बेटा जुमा जुमा दै छै ओकरा। ओ। घरमे खाय लए नहि करै छै। दुपहरियामे जाइ छियै घास लए, एको बेर नहि हमर बेटा बजै छै। कनि कहियक। कतऽ गेल हौ से बेटा एखन? कतौ गेला, निकललै चौक चौरा, भरि दिन बौआइते रहै छै। मौगी माटि मारि लेने छै, नून पढ़ा कऽ खिया देने छै ओकर माय। बुझलह? आइ काल्हि ई कांड सब बहुते होइ छै। नून पढ़ा कऽ खिया देने छै मौगी के माय, मौगी बाजल बात नहि बाजऽ दै छै। भरि दिनमे 7 बेर लोल रंगै छै, भरि दिनमे 7 बेर कपड़े बदलै छै बौआ, हाय फाय मे रहै छै। एक बेर बजै छियै कि मौगी घरसँ दमसँ निकलै छै, ठुनके लगा दै छै। ठीक छै, आइ निकुआ मिले तऽ हम कहै छियै ओकरा। कहियक जे बौआ, कहियक हमरा बेटाके, की करबै हमे, मौगी नहि बाजल बात बाजऽ दै छै हमरा। ठीक, चुप, कहै छियै आइ मिलतै ने। आइ जाइ छियै हाट पर तरकारी लेबै के, जे घर में से दे हमर लार सब पूरा सड़ि गेलै। हँ बाबू, देखै छियै। की करबै, हम तऽ सब दिन एही बाटे घास लए जाइ आ छियै। मेघ ने। लागल जाइ, देखै छी पूरा सड़ि गेलै, मूस खा गेलै। हँ, कनि बौआ समेट लै छियै। कहियक हमरा बौआके, बुझलहक? कहियक, हमरा बड़ दुख छह, तोहूँ सब नहि कहै छह, कनि कहियक, बड़ दुख छह हमरा। छौड़ा नहि एक रत्ती मौगीके किछो कहै छै। किछो कहै छै ने अपना बेटाके, कहै छै तूहेँ कऽ ले, ओ केना करतै? गोर नारि छै हमर पुतोहु, चिक्कन छै, चिक्कन ताकिके केलियै। आब चिक्कन छै, केना करतै? हमरा कनिआँके माटि लागि जायत, हमर कनिआँ बासन केना मजतौ, भनसा केना करतौ, कारिख लागि जेतै। हमरासँ करबै छै आ दुपहरके जाइ छियै घास लए। आ एगो बा और बात सुनने छलियो गे। की हौ? मतलब कहै छलै उ काकी नहि हौ? हँ, भटपुरा वाली। हँ। दियादनी हमर। तऽ हँ। उ कहै छलै, मतलब हम बैठल छलियै टेबुल पर तऽ माय आओर से बात करै छलै। कहै छलै जे ई चलि जाइ है निकुआ के माय बाध तऽ मौगी और ई तरुआ तरुआ छानि के खाइत रहै है, ठीके बात है? हँ, अपने खेत तऽ कऽ के केतनो हम करबै तऽ हमर केलहा नहि पसन्द। हमरा बेटाके कहै छै बुढ़ियाके कात कऽ दियौ, बुढ़ियाके घरसँ निकालू, हमरा बुढ़िया नहि सोहाइए। आ बुढ़बा तऽ सुतले रहै छै, नहि छै काज करैवला, बूढ़ ठेन छै, ओकरो नोटपन करऽ पड़ै छै हमरा। आ कहै छै बुढ़ियाके निकालू, बुढ़बाके निकालू, तब रहब हम। हमरा बेटाके चढ़बैत रहै छै। ठीक छै, आइ कहै छियै। काका नहि कुछ कहै है? बुढ़बाके की बजतै? बुढ़बाके तऽ कहतै तऽ हमरा लगैए घिसियाके घरसँ फेक देतै बौआ। सेहो बात छै, बुढ़बाके दम छै नहि आब। नहि छै तऽ नहि बजै छै हमर बेटा, एको बेर मौगीके नहि किछो कहै छै। अखन जे सुनि जेतै, देखियौ हमरा चटसन झोटा धऽ लेतै। डर से एगो बोली नहि निकालै छियै हम। ठीक छै, जाइ छियै हम, कहबै ओकरा। कहियौ बौआ, हमरा डर होइए, जाइ छियै अब मौगी ठीक देख छै, लेतै। जो, आइ हम कमरोसँ कहै देख छियै लेतै ओकरा। मौगी, कमरोसँ देख लेतै मौगी, बुझलहक? तकैत रहै छै। जो तल लार समेट लै छी कनि बौआ, हम। ककरोसँ बाजऽ नहि दैए। ठीक छै, ठीक छै। ककरोसँ बाजहो नहि दै छह, कहतै हमर खिस्सा करै हैत। जाइ छियै मौगियाके। ठीक छै, कहै जो। छियै, हे भगवान, एहन पुतहु नहि दिहऽ ककरो, एहन गोर नारि, एहन पढ़ल लिखल नहि करब, हमे नहि करब। जाइ छियै गै माय गै। देखी आइ काल्हिके चण्डलवा सब रस्तो नहि रहऽ देने छै। आइ जाहिमे तऽ वृद्धि छै, ताहि बाटे जेबै। जाइ छियै, की करबै? सभटा मसुरी उखाड़ि कऽ लऽ गेलै लोकसभ। सब दिन अबिते रहै छियै, भनसा करऽ लगै छियै। मौगी करै भनसा तब ने हम निकलि जेबै। हमरा मसुरीमे सभटा देखै छहक लोक लऽ गेलै। की करियै? क्यों निकू भैया, की की हाल चाल रहौ? की हाल रहतै रौ बौआ, बड काज छै पड़ल घर पर। निंघेश में की अलुआ तकै छ? अलुआ की तकबै रौ बौआ, बड काज छै कपार पर। ओ की की हाल कही? मिलबो नहि करै छ कहियो? मिलबै की, काज सब छुट्टी नहि छै, कपार पर काज छै एक से। क्या कनिया लए ने आ बियाह भेल? कनिया से बौआ हमरा सुख भेटता तऽ हमर इएह दशा रहितै रौ, तू जे गप मारै छै ने। कनिया कतऽ से? कनिया हेतौ वएह घर में बैठ कऽ मोबाइल टिप टाप करैत, और की करता? हँ, आइ काल्हि के जुगे खराब छै। से तऽ बुझिते छी तू, तऽ हमरा से पूछै की छै दोहरा कऽ? की चल। चले बैठे चाय ताय चल चलो पियबै छी। चलो। की हाल, पढ़ाई लिखाई चलै छै ठीक? ठीक चलै छै। अखन तऽ बात केलियै, तोहर माय आओर मिलल छल। है तोरे कनिया और के बारे में पूछै छल जे हमर बेटा एहन भऽ गेलै, हमर पुतोह एहन आबि गेलै। मानदान नहि होइ छल, वएह बहुते बखरा। अच्छा, आबे बैठे, बैठ बैठ। बैठा, बतबै छियै। बैठ। ओ सब होइते रहै छै, घरक झमेला सब। भौजी के बहुत परेशान भौजी छी। भौजी के किया नहि समझबै छ? आबो तोहर माय काम धाम करिते रहतै। बात तऽ हम ओकरा समझाबै छी, लेकिन हम बुढ़िया अपने पागल भऽ गेल छी ओकरा समझाबै। बुढ़िया मारि कनै छलै, मगर खाय लए नहि ठीक से बनै हे, ठीक से तोहर कनिया उठै नहि छ, मतलब। नहि नहि, ओ बात तऽ बुझलियै हम, लेकिन ओकरा समझा कऽ हम तऽ पागल भऽ गेलहुँ। आब उमर बीतल जा रहल है, लेकिन ओ सुधरे के नामे नहि लै छै। तऽ कहबह ने तू अपना कनिया के। ओकरा समझाबै छियै, रोज समझाबै छियै, एकेटा बात ओकरा घोरि घोरि पियबैत रहै छै, लेकिन समझैके कोशिशे नहि करि रहल छै। ओ मनुष्य छै कि की छियै, की कपारमे सटि गेल पता नहि। ओ अगुआ के छल? अगुआ के रहत? गाम टोल के तऽ बुझिते छियै आइ काल्हि समाज केहन होइ छै। गर्दन मे जोड़ी बान्हि देलक, ताहिके बाद ओकरा अहाँके घिसियबैत रहू। हँ, इएह घिसिया रहल छी ओ। आइ काल्हि के जुगे बड खराब चलि गेलै वएह ने। बात छै ने। वएह तोहर माय और कोने छल, दे दू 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 चारि टा रुपया दऽ दह अलग से, ओ अपन बुढ़िया लेते कुछ कुछ। ओकरा हम जाबे तक जीवित रहतै ताबे तक कुछ कमी नहि हेतै। केना नहि कोने छलै मारि तऽ इएह कोने बेटा के छै ने। समझाय। ओकरा चालि चलन देख कऽ कोने छै, छै जे एकटा घर मे आयल, आब तऽ ओ हमरा कंठ मे बन्हा गेल छै। तऽ ओकरा तऽ आब जाबे जिंदा रहबै ताबे तक घिसियाबहे पड़त हमरा। मारा पीटा। मारला पिटला समस्या के हल नहि ने होइ छै। तू बच्चा छी एखन, मारला पिटला से नहि होइ। हँ, आइ काल्हि के देखना ने, ओकर पुतोह नहि छलै, जहर तहर खा लेलकै। तऽ वएह वएह छै ने, अगर मारिए आइ के डेट में काल्हि जहर खा जाए, आगि लगा के झड़का के मरि जाए, तऽ ओ दरोगा एते हमर बात सुनते, ओ हमर माय के सुनते? नहि। ओ तऽ बेटी चोद के बेटा हमरा पकड़ के डालि देत सड़ै लए अंदर में, भरि जिंदगी हम घिसियाइत रहब। पुलिस पुलिस तऽ लेडीजे पक्ष ले। वएह वएह बात जखन बुझिते छी सबटा बात, हमहूँ बुझाबै छियै घरमे सबके, लेकिन माय छै हमर, उमर भेलै ओकरो, लेकिन ओकरा देखै छियै, हम समझाबै छियै। हम जाबे तक जिंदा रहबै ताबे तक ओकरा कमी नहि हुअ देबै की। तैयो एक बेर कनिया के समझबह, हमहूँ छियै अखन। समझाबै छियै। दुनू कही गोरा तूहो मिलके सब कहै छियै। तूहे सब कही, टोल मोहल्ला मे रहै छी, तूहे सब कही जे कि दाइ के काकी के एना किया करै छियै। तूहे सब कही, कम से कम लाजो तऽ हेतै, शर्मो ओकरा। हमर बात के तऽ वैल्यूए नहि दै छियौ। दुनिया कनै छलै, खेनहो नहि छलै। समझबह अखन बूढ़ सूढ़ तोहर माय भेल। आ बाबू आइ काल्हि कतऽ रहै है? बाबूके की कहै छी, बाबुओके उमर भेलै, ओहो बाहरमे छै, परदेशमे। गाम अबै छै 2 महीना 4 महीना लए, एबो करै छै तऽ रुकै नहि छै, चलि जाइ छै ओहो। ई बात जे तोहर बाबू बुझतऽ तब की कहेतऽ? हेतै कि, जे कपारमे लिखल यऽ ओ भोगि रहल छी। आखिर भौजी अखन छ कतऽ? घरमे छै, कहलियौ एना दही ने, हमरा कही ने, देखी ने कतऽ छै। भौजी, भौजी ये निकलियौ ने ये। की भेल यौ बौआ? एनियो। की कहै छियै? बैठू एतऽ। ठीक छी? अखन ते सजल सवरल छी, एतऽ बैठू। की कहै छियै, कहू। एते बुढ़िया के दुख किया दै छियै? कहाँ दै छियै बुढ़िया के दुख यौ? दै छियै। अखन तो अहाँ सुतले छियै, साउस अखन बाधमे अछि, तऽ की करियै, सुतल नहि रहियै तऽ। सुतल रहथिन कहियो न की करथिन। अच्छा, हम ये हल्ला तऽ आयल छथिन कहि सुतै दै लए, कहि खाली दै छी लड़ाइ खाय लए सुतै लए। तऽ कहियो अहाँ की बजै छी? तऽ अपन तऽ झगड़ा करै छी अहाँ। देखी न, आँय? हम बाजब तऽ हमरा झगड़ा भऽ जायत। देखी अहाँ ने। चुप रहू, हमरा ई तोहे देखी कहैया न। से सुनऽ दियौ। देखी न, हमरा हँसी लगा एकरा अखन शर्म एक नहि भऽ रहल छै, दुकान- शर्म। की शरम हेतै? की शर्म शरम नहि हेतै? लगै। अहाँ चुप रहू ने, ई हमरा कहैया ने अहाँ हँसी मुँह बंद लगैया करू। जे कि एक केहन बेशर्म छै से घर में खा के सुतल रहै छै, बैठल रहै छै, ई नहि जे कि एकटा काज करै छै बाहर तऽ में। सुतल कहते रहबै झगड़े की? लगा देलकै घर वाला घर वाली में। सुतल रुकू रहबै। ने। हँसी तऽ लगै ओकरा हम देख एको कऽ। हाँ, टा नहि ठीक छै, काम ठीक छै, करब। समझा दै छियै। अहाँ करू। मोन अखन धोआ मरि बुढ़िया जाउ। जे ओतऽ भुखले ओ बाद में अछि, आब सवेरे उठि के खाना बना के देबै से नहि? हम उठबे करै छियै 9 बजे, हमरा नहि होइया जल्दी खाना बने। बाप रे बाप, से- विधायक छथिन, 9 बजे उठै छथिन। सुनही ने गप सब खाली सुनही बने ने ओकर। टटाइ छै बुढ़िया, आबऽ दी बुढ़िया, जेना जे झगड़ा लगेलकै हन। झगड़ा नहि करबै। आइ बुढ़िया से खूबे लड़बै हम। बुढ़िया से अगर खूबे लड़बही आइ दूध आइ के तोहर सपने भऽ जेतै घर किया वाला, ई लोक बात लग कहि हमर देतौ जाइ तोरा। छै खिधास बुराइ करै लए? किया जाइ छै हमर हिनताइ तोहर करै चालि लए? चलन एहन देखै छौ तब ने बजै छै। हम की करै छियै? हम तऽ सब चीज करबे करै छियै। बुढ़िया कुछ नहि के करै काम छी। करै छै ताहि लए सब कुछ नहि काम करै। करै। देखी ओकर भाषा हिनताइ देखी। करना बुझै नहि। छै। एते अरैज देने या बुढ़िया, मानदान करबै तब ने, तब ने ओ रहतै, तब ने बहुते अहाँके मानदान केलियै, आब नहि ओते मानदान करै छी। कहाँ अखन तो बुढ़िया भुखले या मारि कनै छल अहाँके बारे मे हम्म, कहै बहुते छल। मान- ओनाहिते झूठो के बौआ कानैत अच्छा रहै अच्छा छै। हे अहाँ नहि हे बुझबै बौआ, हे बुझलियै? बहुत बहुते झूठो के बौआ कानैत बौआ रहै छै सबटा मारि। बुझै छै, ठीक ने? आ बहुते मानदान तू की करि देलियै? की करै करै नहि छियै तऽ की? तो सेरसों अहाँ के तऽ तेल बाहरमे लगबै रहै छी। छियै, खटैत कमाइत रहै छियै, करै नहि छियै। अहाँ आबै छियै देखै लए? देखी ने। अखनो गहूँम लारि कऽ एलहुँ हँ। एकर इएह बर्तन भाषा माजि सुनि के कऽ हमरा एलहुँ। हँसी लगैत अच्छा, रहै ठीक इएह छै, भाषा सुनि मानदान कऽ। करियौ, अखन बुढ़िया भुखले छै, खाय के दऽ एबै। कहलियै ओ छौड़ा के जोरो दऽ गहूँम आइ, बुढ़िया खाइत कऽ नहि पसार के गेलै। देलिया से ओनाहिते या अखन एलहुँ तऽ कौआ छलै। अरे यार, गहूम ओ की पसारत? हम एलहुँ ओहि दिना से चारि टा कपड़ा राखल अछि, सड़ै छै, माछी लागै छै, ओकरा मोन होइ छै ओकरा खींचै के? की बात? किया खींच देबै? नहि खींच देब, अहाँ हमर खींच दै छी। देखी ने, देखियौ, नहि खींच देब। सुनियौ, देखी सुनियौ, ने, तोरा झूठ सुनियौ, बुझाइ छै, देखी। अहाँके रहै देखी देखियौ केहन बौआ, चालि चलन अहाँके छै, देखियौ। सामने हमरा केना झगड़ा रुकू ना, रुकू ना, रहै छै समझा ने, दै हँसू छी। ने, लोक लग कानू आ देखियौ, हँसे के उड़बै छै देखियौ, एकरा देख कऽ। देखियौ, अहाँ रहै तऽ अहाँके घर वाला ओछरा अथी करै छलै, झाड़ै छलै, अहाँ करबै से कही- नहि। कही अहाँके सब घरे सबटा काम हम लिपस्टिक करबै। ठोर में रगड़ हाँ, तऽ रगड़ हम के तऽ लगेबे ओतऽ रखने करब, आओर छलियै। लगायब हम तऽ आओर लगायब, हम तऽ लगेबे करब, किया नहि सएह लगायब? देख। करतै नहि काम करतै। आ कहूँ छोड़ि दे तब? किया छोड़तै? छोड़तै तऽ पुलिस सब पीट दए कऽ जेल मे हाँ, अंदर वएह सब करा बाकी देत। रहि गेलो आब, वएह सब हाँ, बाकी रहि गेलो एनाहिते आब। करब आओर वएह सब की? बाकी रहि गेलो आब, पुलिस के बजा ले ने तू। पुलिस के बजेबै मतलब ना। खाइ छै हमर आना तू धमकी देखबै जा खाइ दरोगा छियै के तऽ हमरा की की? यौ, ओना तऽ क्या काम छियै तब ने खाइ छियै यौ, ओनाहिते खाइ छियै। देखी बड़ ने, चालू रुआब देखी, छै। रुआब, रुआब देखी, रुआब ओकर खाली। बड़ यौ चालू। बौआ, अहूँ तऽ रुआब ओकरे देखी। पाट लै छी, चालू की? हम ओकरे- पाट नहि लै हाँ, छियै। हमर पाट नहि गाँव लेबै। समाजके लोक समझौनाइ आइ काल्हि काम चालू भेलै। रहै छै तबे चलै छै नहि नहि दुनिया, गप ओना केहन नहि बजले चलै छै। हमर पाट लै छी। ओकरा फेस वॉश आ दू चारि टा बड़का बैंडिल आनि दही क्रीम के, तब ओकर पाट लेबही कहै छै तऽ ने। लगेबै ने क्रीम? लगा ने। अहाँके मुँह नीक किया लगबै? लगा ने, एते भरि मुँह एते ओइतले पोतले, सुन्दर भरि मुँह भगवान ओइतले बनाइए पोतले। देने, आब की लगा ले। तैयो लगेबै तब ने आओर गोर लगा ले, हेबै। लगा ले, लगा ले। ठीक छै, कोनो बात नहि, लेकिन ओ गप लेबो हमरा एबै घरमे, हम एलियै गोट उखाड़ि के। की कहै छै हमरा? हमरा हेतै घरमे सुतल। बुढ़िया भूखे प्यासे एलै हमरा अखन। एलै ओ अखन खसि सब कऽ। पूरा छै काम धंधा, देखहक लोक सब। एलै अखन तऽ काटि के फेंक ना, ना, देलकै। से एकरा शर्म नहि होइ छै। तब हमहूँ तऽ दिन भरि लड़िते छलियै। आ बबुआ के काम करै छै, छौड़ा सनका के राखि देलकै हन। छौड़ा सनका के राखि देलकै हन। भरि दिन सात गो छौड़ा से बतियेतै। वएह वएह, चुप रह, चुप रह, वएह सात बात गो वएह छौड़ा बात से समझा बतियेतै। रहल छै एकरा हम, तू चुप रह। तू रहै छ गाम पर, सात गो छौड़ा आबै छै, हुनसे आबै छै, बतियाइ छ। तऽ नहि करबै बात? करबै ना? नहि करै छ, देखबै ना। बात करबै। किया अहाँ की बात लै छियै? झगड़ा करबै नहि दे। करबै नहि तऽ की? हम जे गेली हम, तू जे कहै लए गेली हम ओकरा कहबौ नहि, से बाप किया लगल छ, गेली? घर बना देने छौ। हाँ, बाप। लाज नहि छौ? की काम करै छौ तू? की करै छी काम? की करै छी काम? न रह तू आ तोहर बेटा, हम जाइ छोड़ देबौ। जाइ छी। कहीं हमरा बेटा के। आइ, आइ, देखै हम नहि आइ रहबै, छोड़ देबौ, जाइ छी हम, देख रह। आइ हम छोड़ देबौ। हम भरि दिन खटब ओइ। आ मौगी घरमे सुतत। एना किया करै जाइ छै तू सब? बौआ, भुखले छी एखन। कनिया भागि गेल। भरि दिन भुखले छी। तो पगली हमर गेलै घर आब। पर देखा अथार पथार छीन चुप देलकै चुप चुप अखन तू लोक सब एकरा बात। समझावे, हम अबै बौआ, छी। सात गो छौड़ा ओइ, आबै चल, छ, ओइ। बतियाइत रहै छ। हे, चुप। तू सब झगड़ा लड़ाई करै छै, ओ गेले हुए जाके कतऽ की करतै नहि करतै, हमर नाक कटा जायत। और तऽ हमरा कटैले सम्हार तू सनका के हम छोड़ि अबै देने छियौ छह। ताकि कऽ। एहन मौगी के हम नहि समझा ले, रखबो। कहि बस तऽ नहि देलियै, दबै कहि छै देलियै, तोरा। कहि देलियै, हमरा घर से कहि जाय। देलियै काकी, हाँ, जा। शांत रहू, कहि देलियै। हाँ बौआ, हमरा घर से कहियो जाय ला हम नहि रह देबै मौगी के। कहि देलियै। छौड़ा लऽ कऽ जाउ अपना। एक रति कहै छै कि आगि लगबऽ जाइ छै, एक रति कहै छै कि जहर खाय ला जाइ छै। एहन सनकल मौगी। इएह समझाबै छलियै तखन से, दुनू लड़ाइ करै छलै, तोरो बेटा तोरे पक्ष लै छौ, लेकिन ओकर बात नहि मानै छै, स्टैंडर्ड के पुतोहु छौ तोहर। बौआ घरो अंगना मे करतै, भनसा कऽ कऽ भोरे गेलहुँ हन। हाँ। एगो भानस नहि बनबैया, ककरो खाय ला नहि दैया, अखन पानि खा नहि पी दैया। के 3 बेर 4 बेर खेने छलो कि सुतल छलो, अगर आके हल्ला केलिए तऽ उठले, बेटा तोर ओछरा अथी लारै छलो। से देखहक। ठीक छै, ताले तू गहूम पसारि ले, देखै छियै निकू भैया ओने बेटा गेलै। हमर बुझैया बात, ठीक, बुझलहक। ठीक, ठीक छै, लड़ि ले, लड़ि ले ताले। करै छी, की करबै? सुअ देतै। जाइ छियौ बुढ़िया, रहिया तू आ तोहर बेटा, जाइ छियौ अपना भाय बाप के कहबो। केहन जनमे ना छलौ। हे, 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 हाँ, हे, हमरा रुकू ना। घर से जो। हे, हमरा घर से हे, हे, बात सुनियो ना पहिले, हे, हे, पागल छै कि दिमाग दिमाग तोरा नहि जो छै की? तू आ तोहर माय रहिया, हे। हम नहि रहब, जो। बात सुन ना जा। केते बात- करै छी, की नहि बात- करै छी, हम बात सब चीज सुन, करै बात छी, तब सुन। हमरा से उ लेकिन झगड़ा गोर लागै करैया। छौ तोरा, बात नहि, सुन नहि, तू। हम नहि, हम बुझब। गोर हम लागै जाइ छौ छी, तोरा, अहाँ बात सुन रहू। हमर पहिले, तू अहाँ बात- अहाँके माय रहू। बात सुन पहिले, तू बात पहिले सुन, भागै नहि, नहि, की कहै छी, कहू गोर तऽ। लागै छौ तोरा, बात नहि, सुन नहि, तू। नहि, हम उ सब नहि बुझै छी। सब बात दिनका सुन तू। इएह छी, सब दिनका इएह छी, सब लोक दिनका लग इएह जाकऽ ही हिंसा रहतै। करैया। हमरा आँय? कपार फोड़ि दे तू सब। हम नहि रहब, हम सब दिन इएह बात हेतै, बुझी, झगड़ा बात करैया। बुझी, बात बुझी, नहि, एना नहि, नहि होइ छै। अहाँ रहू, हम नहि, हम एना नहि होइ छै। हे, हे, बात सुन ना। बाप लग जाइ छी, अहाँ रहू फेर। जाउ। बात हमरा सुन ना, पीछा हे। नहि आउ, जाउ अहाँ अपना माय लग जाउ। एना एना बजला से हेतै समस्या हल? हाँ, हेतै हाँ, नहि, हेतै एना नहि। हेतै? अहाँ अपना माय के गोर बात लागै सुनै छियौ छी, तोरा हम सबके, एते तू सब एना करै नहि छी, कर, तब गोर हमरा लागै नहि छियौ तोरा सबके, एना नहि कर तू सब। नहि, जाउ अहाँ, हम तू नहि। भागि जेबे हम तऽ नहि हमर जायब, नाक हम नहि कटा जायब। देबे तू, नाक काटि दे हमरे से कहै छी बढ़िआँ। हमरा पीछा नहि आउ, जाउ अहाँ अपना माय लग, हम नहि, हम हे, जायब। हे, आब बात हम सुन नहि ना। घुरै वाला छी। पहिले बात सुन ना तू हमर। की कहै छी, हम नहि, हम सुनब, हम इएह झगड़ा सब दिन लड़ाई हमरा तू से करै झगड़ा किया करैया, छी? लड़ाई करैया। फेर फेर कानै छै। ए, चुप रहो, चुप रहो। नहि, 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 हम नहि रहब, हम नहि रहब, हम जाइ छी, रहू अहाँ।